एहिठामसँ ने पूरा दारू पीकऽ जाइ छै। आब एक बोतल पी लेबै आ एक बोतल नहि जाइ छै, जब मोन है तऽ पिए। चाचीवला जमीन बेचै, हमर जमीन बेचै। ए देखा दै छै जे जमीन केना बिकै छै। रे तू की चाचीवला केला करबै तऽ हम आब करबो नाटक। आ चारू पी कऽ जेबो आ तखन तोरा मार। जे धोसियाके नाम लेलक है वएह धोसिया हमरा घरवला के पटिया लेने। जे धोसिया हमरा घरमे एलै ने ओकरो कुटबै आ बुढ़वा के ने कुटबे करबै, छोड़बै नहि। आगे धोसी निराश हमरा घर गे हमर हमरा सर्दी भेल ना, सर्दी सर्दी भेल नहि भेल। रे ई तऽ भाई मास्टरनी काकी छियो रे। अरे बॉय अना के दोस रो भैया देखी काकी उठा उठा। काकी काकी की भेलै की भेलै? ई तऽ मास्टरनी काकी छै। हे तू सब पूछो कला ए, की के एकदम टल्ली भेल छै। तू सब मारलक नहि ने? नहि देखै छियै। अच्छा लो भैया लो बोतल से देखै छियै। उठाओ उठाओ उठाओ। ए बड़ भारी छै यौ। बाप रे बाप, भाई तू सरकारी पाई के खा खा के मोटा गेल छै। बाप रे बाप, एते भारी भेलै। बुढ़वा आयल छै बुढ़िया। बौआ हेलो, अरे बौआ केना गेली रे बौआ? अरे बौआ कनी कही ने रे पानि लगे तो रे। अरे बा बाबू। हाँ बौआ। ई कथी भेल है हो? अरे बौआ की बताबियो, हटिया पर गेल छलियो। हटिया पर? हाँ। हाँ से कहै छियो छौड़ा सब बड मार मारलक। अच्छा किया मारल के छोरा सब? के छी? के कहै छलै। देखिए होइया। जा बाबू की भेलनि? हे भगवान, मुँह कान फोड़ के आयल की छथिन। कहिया कनिया, हटिया गेल छलियो। हटिया? हटिया पर छौड़ा सब 5-7 गो बड मार मारलक, मुँह कान फोड़ देलक। कथी ला? हमरा नहीं पता कि हाँ एगो मौगी के हाथ और पकड़ लिए। अच्छा कि की के लिए हमरा कुछो नहीं था छै। निशा में पकड़ने आ होइ। छौड़ा सब मिल के हमरा बड़ पिटल क। कहै छियै जे एते दारू पी कऽ नहि चल नहि अथी कर, तऽ हटिया पर गेल छला रगड़ा लेबऽ लए हटिया पर। निशा में ही सदर खान रहै छथिन, ककरो ने ककरो हाथ धैने होइथिन, न तऽ एते मार मारतै ककरो बेकसूर आदमी के। हमरा कुछो याद नहीं छै, हम की केलिए हमरा नहीं बुझल छै। आ बुझल है ना? कनी एगो मास्टर साहेब के ई हाल छी, एकटा दारू के लत लगलै ताहि दुआरे। सुनू ना। हाँ। कनी गरम तरम पानि कऽ दियौ, कनी सेक दै छियै। ठीक छै, हम गरम पानी लऽ के अबै। अरे बौआ तोरा एते कहै छियौ तैयो तू अपन वाणी नहि छोड़ै छह नहि? हाँ देखियो आरो आरो बाप रो बाप, मारि के छै फुला देने पूरा। हड्डी टूट के निकल गेल छौ रे बौआ। रे बौआ रे बौआ, कहबह तखन तऽ बात नहि मानबह। सार सब छलै के हमरा पता लगल, बेटी चोर से एना कहीं मारलकै आ तऽ बूढ़ सूढ़ आदमी के। मास्टर काका हो। रे ये दौड़ू रे। अरे बाप रे कतऽ बाप। गेलू? दौड़ू ना। ए पकड़ा महाराज। ए, दौड़ू ना जल्दी। ये गरम पानी करै छियै। गरम पानी छोड़ू ना, हैया देखियौ हैया बुढ़िया। के भागल? ए पकड़ू ना। माय के भागल? तीन नहीं आएगा। रे दाइ नहीं तो गए हो गया। की भेलो रे हे बा? भगवान, हे भगवान। अपना के की भेलो? माय हमर घर जाओ, हमर घर जाओ। की भेलिए माँ बाबू त दारू पी के नौटंकी केलखिन त भर गाँव घिनाइले छलैये जे बचल ना कान छलैये बेटा के हमर से हिन कटवा देलखिन। एकटा पिया कर से नहीं ने होई छै, दोसरो भ गेलै हैया ले। हमरा घर में कोनो सौतीन नहीं हेतै। के सौतीन आना गेल छलियै बाप? हैया ई जे कहने छलियै जे सौतीन लाबै जाइ। सौतीन आना गेलखिन या मुंह कान फुला के कुप्पा क देने छी देखथु नै या। या ए ई हिंदी में बजैया, एकरा पहिले मैं अपना भाषा में कहियो बजैला। छी जे हिंदी में इंग्लिश में नहीं बजतै। हां अरे छलैया ई कत छलैया से कह पड़ल छलै काछ में जाके गलहारी काज में पड़ल छलैया। के पिया देलकनि हिनका? तो के छला ए देखियो हम के छी तो बेसे परवा त ये के बउआ सुनू ना हाथ जोड़े जाइ छी गांव में हमरा हमरा गांव में दोसरे हमरा घर में दोसरे लीला चलै हमरे बाप सबके हमरे सब ककरो नहीं कहबै बात। अच्छा नहीं कहबै ठीक छै भौजी नहीं कहबै ककरो कहिया। हां ठीक छै नहीं कहबै जाइ छी हम सब। हमरा पिए छै हमहु पिए। देखियो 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 हां तेता छी आ सुनलखिन ओ मर्दवा जे ना पी हमहु पिया परसू हमहु पीबै। हां सब पी सबे पी का आओ सब बेच बेच दियो मास्टर के परिवार के इज्जत ई सबटा तोरा कारण भेलै से सुन ले तोरे कारण भेलै ई सबटा बुझला कि ना परिवार के माय के पहला बता ए आ करी करै छी हम कहै दै नाटक। बाप रे बाप गोर लागै छी कते भभकै छै से नहीं जान सब पीबे रहा नहीं पीबै तो हमर वो 4 बोतल पीते तू 8 बोतल पीबी। सर तो हमर साँझ है क्या कर फोन आले हम के छिया घर आई तो 103 के जे रखने छी से के छ नहीं रे कोई नहीं ककरो नहीं रखना चाहिए नहीं रखने से ना हमें माथ पर हाथ जरा माथ पर हाथ रख जो ककरो नहीं रखना चाहिए आगे बात भी पूरा करबो। नहीं पीबे तो पीबे। हमरा नैरा से फोन आयल छी की बात ये कि हमरा घर में की दो छोड़ू ई सब नैरा फैरा रा दियो अखन एकटा नाटक कम नहीं हम दारू पीबो सब नहीं पीबो हम हमरा बाप दस रात ने सब नहीं पीबे कहां के सब पर गेल हम नहीं पीबे हम नहीं पीबो घर परिवार के सुधार हो के हम पीब ओ कह जा हम पीब घर बर्बाद। दुनू आदमी दुनू प्राणी क्रिया खा लेत दुनू प्राणी क्रिया खा लेत। हां खो दुनू प्राणी करते ए पीबे करते हम पीबे ई नहीं पीता हम तो को है त छौ जे नहीं पीबे आई दिन से कहै छी न नहीं पीबे आ नहीं विश्वास हो छ त थूक फेंक के चटा दे। थूक थूक फेंक के चटा दे। हां हां चटा। हां चल गए। हां चाट लेल के पूरा हमको सिखा रिया है। जात दूरा पर गरम पानी डिटॉल ध के हम सेक देबै जानो सेका के द नहा दै छियै कनी माय के देखिए ओकरा कथि है ओकरा ठंडा ठंडा अचार तचार चटबै छियै होश में एतै। ल चलू ल चलू चलू उठ रे बाप बोतल देखी त एमे छै भीतर देखी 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 बोतल बोतल कहाँ का उठ के तो बोतल रखल बोतल खैस पड़ल हेतै उम्हरे। चल ये my गे हे भगवान हे कतेक पीने छै देखियो एतै बैसाउ ने एक बाल्टी पानी ले ले आबै छी। नहीं नहीं वो ले चलू अंदरे चलत चलत कते महकै छी रे दाई।